टेंशन नहि करू। हम केकरो दूरा दरवाजा कहाँ जाइ छी से दिने देखारे हम सब कुछ लऽ अबै छियै, अपने घरमे रहै छी, अपने दूरा भरि रहली। आइ ना ओ छनतपुर वाली दीदी आयल छलै, कते नीक छलै, कते देर बैठलै, बात उत केलकै, कनि हमरो मन लागि गेल। नहि तऽ अकेले रहै छी तऽ बोरिंग होइत रहै ना। हँ, खाना अहाँ खैली नहि? अभी तऽ हमहूँ नहि खैने छी, आब भनसा करबै ने तब खेबै। हँ, अहाँ हमर टेंशन नहि करू ने, खाना पीना खायब नीक से, ड्यूटी पर जायब टाइम से, आ पैसो उइसो पठा देबै टाइम टाइम पर। लजा गेली बुझाइया, कते सुंदर है बाप। की है ई? पता लगबऽ पड़तै। ओ न खो, कथी मुँह तकै छै? पानि दियौ तो पानि लाबि दे। सत्तरी वाली भौजी से पता लगबऽ पड़तै। तो भौजी, भौजी। हाँ ये रुपचन, कहले केना कुशल मंगल ठीक है ने? ठीक है। कहिया आलियै ये? ए कते दिन भऽ गेल एला। आ भौजी। हाँ। कहले एकटा बात पूछू? ये पूछू ना। केकरो कहबै तऽ नहि ने? ये अहाँ कहू ने, नहीं कहबै ककरो। हाँ तो से है, अपना देवर भौजाई के मात्र पेट में बात रह चाही, दोसर ले नहीं जाए चाहिए। होते होते। कहलिए भौजी, बेलवा घरे एगो बड़ी सुंदर कन्या के देख लिए, की है? बेलवा के बहू है। बेलवा के बहू है? हाँ ये। भौजी ये बड़ सुंदर है ये। हाँ ये मशीन दिया। हमरो मन करे हमरो घरवाली जी हने रहते। केहन बात करै छी, रह सकैया उ नहि भऽ सकैया। तो भौजी केना बजै छी अहूँ? है केना बजै छी? ठीके तऽ बजै, खाली हाँ तऽ कहू। हैं? हाँ भौजी। काम हमर छियै मिलनाइ। तऽ केकरो तऽ कहबे नहि ने भौजी। पागल छी, कैले कहू हम ये? तऽ से अहाँ पर विश्वास है ताहि दुआरे हम अहाँके कहली अपना मन के बात। अहाँ दुनू के जोड़ियो बड़ नीक लगतै। अहाँ भेट मुलाकात एक चोटी हमरा करा दिअ ना। ठीके छै, हम करा दै छी। तब हम ताले ओहि टोला से घूमने। होते जाओ, आब काम बनते। बड़ लोग कहै छै ने बेलबा के बहू की कहै छै, संस्कारी है, व्यवहारिक है। तऽ रूपचनमो सुंदर है आ ई मौगियो सुंदर है, तब देखबै संस्कार कतऽ जाइ है। देखो या कथी करै छी सब वाली बाबूजी? नहीं नहीं कुछ होवे, एहने खार छी। ये खार भेल छी? एल छली एगो काम से। देखे छी आइ सब तोरी वाली भौजी बड़ा सुंदर लगे छी देखे में। कतौ जतरा बनेने छियै? ई 15 सब एहने जिसकाबत होइ छै। अहाँ सब जाउ ने जतरा। नहीं तैयारी भेल छी ओहि दुआरे कहलियै। ये खेत देखै छली, साग वाली सब साग तोड़ लै है। ओ बोरे अच्छा। बोरे ओने कोनो साग वाली के न देखलियै भौजी, हमहूँ सब चौड़िये में से आबै छी। उहे बुझाइ कोई नहीं रहै छै ने चोरी में तऽ तोड़ ले है। अच्छा होते भौजी। होते, जाओ जाओ। गुड नाइट। Good night. सुनू ना, हम अहाँके पसंद भेली कि नहि? हमरा बहुत पसंद। ये बात करल नहीं भेल अखनी कली। रुकू ने भौजी। भऽ गेलै। काज छै कनिया। आँय कहू ना। पसंद छी अहाँ हमरा बहुते, कहियो कहू। अहूँ हमरा बहुते पसंद भेल गेली। अब अहाँ बगैर तऽ हमरा नीको नहि लागत। हाँ। तऽ टाइम टाइम पर भेंट मुलाकात करैत रहब। एकटा बात और पूछू? पूछू ना। कहली ग। हाँ। हमरा लागी अहाँ अपन घर दुआर ओहि साई के छोड़ि सकै छियै? अहाँ हमरा ओकरा से बेसी प्यार करबै तऽ हम ओकरा लागी घर छोड़ि कऽ अहाँ जोरे जंगलो में रहला तैयार छी। जियो हमर सोना, हम इहे सोचै छली। देखै छियै भौजी केना करे है। ए भौजी। हाँ छलू नी हम। कते जोर से एना राव ना, एना राव। हे एकरा अहाँ घरे छोड़ि दियौ। हाँ आब चलू दीदी। हम ओहि दने ओहि दने ओहि दने कटि कऽ हम अपना घरे चलि जाइ छी। होते होते जाओ, अहाँ ई रास्ता से। Bye bye. Bye bye. Love you सोना। ले ना खो ना, केस तऽ उड़ल जाइ अखने। केना छौ छनक वाली? ठीक छै दीदी। एकटा चीज मालूम भेल कि नहि? कोन बात ये? बड बड़ाई करै छलै ओकर बेलवा के बहू के। तऽ बड़ाई करे वाला चीज तऽ बड़ाई नहि करी तऽ कथी करी ओकरा? जा अखनियो तक तू बड़ाई करते छ तकर मतलब तोरा कुछो था नहीं छ। कुछ कथी भेलै से? गे my गे, पूरे टोला में ढिंडोला पिटा गेलै, तोरा नहीं था छ ना? कथी भेलै दीदी? उ रूपचनमा नहीं है? रूपचन? हाँ हाँ, ओकर घरे जाय आबै है, फसल है, दुनटा फसल है। हमरा नहीं विश्वास होइया, भइए न सकैया जे बेलवा के बउओ निकलते। ये हमरा यह तऽ देखै पूरे दुनिया के था भऽ गेल आ तोरा नहि भेल। के my के my गे सच्चो के केहन फोटो है खींचे आइल के दैया या दीदी यहाँ खींचले छियै? हाँ, इहे देखलिए ओकरा सबके बातचीत करत तऽ हम घिचलिए फोटो। गे my गे my, आब कह संस्कारी है कि कथी? ये दीदी हे, हम नहीं जानी छली जे उ कनिया एहन निकलतै। बेलबा कते आस पा कनिया के छोड़ के बेचारा विदेश गेल आ केहन निकलवे रूपचनवा जोरे केना फंसल है पाओ पाओ के तैया। ओकरो ऊपरी ऊपरी देख के विश्वास नहीं करल जाय छै, बुझला? ये दीदी हम तो अपने सोझ आदमी, हम की जाने गेली ओइ सौतीन के मन में केहन खोट है से न जाय। उहे त तोरा आँख में धूल झोंक देलको। झोंके देलक कि एहन मुँह पर चाट लागल जे बुझाय है दीदी के घर में एना के चलती नहीं। दूर आजकल के मौगी छोरी सब ओने होबे करिए, घर वाला नहीं रही तो दोसर जोरे फंस जाए पट देब। आया भैया, हाँ। यही गाछी के बात करे छल? हाँ छपका, ये गाछी के बात करत रहली बा। आ, ई पूरे अपने हैं? ई पूरे? हाँ, ई पूरे अपने हैं। रे बा, रे छपका। हाँ हाँ, ई त बेलबा के बाबा रूपचंद में बुझाई रे। हाँ हाँ, ई तो रूपचंद मजा के पूरे हम रे चिन्ह रे गेलियो एकरा। अरे रे बुझाई भ गेल कतौ रे। पकड़ा त, पकड़ा त। आराम से, आराम से। अरे सार रूपचंद मत ए मरे, ए मरे। ई बेलबा के बहु है। ई बेलबा के ए मरे, ए मरे। ए मरे। हाय सार, तोरा एको रति सारा विचार देलक सो। ई बेलबा के बहु के लके भागे छी। कथि कर लगे छी? मन मिल गेल गति द्वारा रे भैया। सार, भैया। तोरा त हम वही से देखलियो। एरा के सार के गांव में पकड़ के लता। कह न भैया, तोरा के कथि चाहिए हम दे लतिया छी ना। सार तो हमरा हमरा लोग दे छै सार। यस कर हम नहीं भगबे ई बात के हाथे खत्म कर, हम अपना घर चल जाय, नहीं भगबे। घर चल जाइ छी। ए, केहन विचार है से भागे छल एकरा एरा कर ना सार के पकड़ के लता गांव में। गांव में मारबो खन चल फट सार, फट चल गांव में, चल गांव में। केहन निर्लज्जी छी, बेलज्ज छी। आइ कहै छलै कि बड़ संस्कारी है, कतऽ चल गेलै संस्कार? सबके नाम गाम घिना दे। संस्कार ये लाज लगे जा, बोले ना आबे जा। हाँ, अभी खोक में मुंह कला ने बाजै छ। माथा पर जा साड़ी उतार के पारमान जगह छोरा छोरा रे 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 छोरा सारे मार देबो तोरा हम। हाय एते नाम गाम तोर चले चले, एते हम ढोल पीटी चली भर गाम में जे ना बेलबा के कनिया ओहन नहीं है, एहने काम कैला। आब निर्लज्जिया नाक कटा कथी बजतै? ई बजै के मुंह होबाक चाही ना। देखियो अखनी केना करी, काश एकर बात में नहीं आयल रहती त आइ हमरा ई दिन नहीं देखऽ पड़ती। देखू ना देखू भोग कते त नहीं जेना बुझाय कते संस्कारी है। ये बुआ हम कथी कहै छी, एहन एहन मौगी के टोल से भगा दियो, जहिया ओकर साई एतै तहिया अपन बहू सही बात कहै छी दीदी, एहन मौगी के तो झड़का दी। एरा करू ना, आई छोरा छोरा बियाह करा दियो, रे बियाह करा दियो रहते बकरी जोरे। करतै केना रे, आब त करैये पड़तै, एहन जे कुकर्म केलकै से। दीदी अहीं बात बजै छियै, आँय अहीं के काल्हि धऽ दऽ हब, अहीं हमरा कहलियै रूपचंदनी एना करू, ओना करू। हे एहन बात नहि अहाँ नहि कहलियै, के कहलकै से कहू त? अहीं के दिन देख कहल हमरा ई दिन देखऽ पड़ैया, हम तऽ ककरो दूरो पर नहि जाउ। आँय आ एकरा कहली बहुमत तऽ कैली, अभी हमरे बदनाम करे। आ रुक रुक रुक, आँय कथि बजै कहै कथि जे- कथि बजै छ? इहे कहने है अब तऽ की हमरा दुनू के? ये तऽ के हे हे ओहिने तऽ पागल भऽ गेलै, अपना अपन बेटा के क्रिया खाउ तऽ हम विश्वास कऽ लेबै। तऽ बुझू हम कहले ये सब तारी वाली भौजी, जब अहाँ कहले धैले नहीं छी त खइयो ने बेटा के क्रिया। तब हम बुझू हम कहलक। सुपातर बनै छी सही बजियौ आब। सब आदमी जे है से एकरे लुलु चुचु हाँ। कर लुलु चुचु सही बात है, ई कने आम कहै छै। हाँ। से सुनै छी सुनै छी कान पाकि गेल सुनते सुनते। हे अहाँ सब जे हमरा एते बात कहने छी, एकटा बात कहू तऽ अहाँके घरवाली कहब छपका से उड़हरि जाय लए, उड़हरि जे। अच्छा बा दे दे दे, लाज नहीं लगा दीदी अहाँ के बोली बोलती है। निर्लज्ज है, लाज धोखा देने हट। ए जोर से नहीं बज देखबै आ रंगदारी करबै आ दोसर के खराब खराब बात कान फूक के जाय जाती करबै, एगो ऊपरी से जोर से बजबै। हमरा भेलै कथी देखियौ, सुनू हमर बात सुनू। हम अपन हम अपने सुधुआ ठाढ़ हो ना। आदमी, हमर बात सुनू ना भैया, हम सुधुआ संत आदमी अपना घर में रहै छलियै। हाँ, हाँ। आ ई हमरा एकरा जोरे चक्कर करा देलक। ये, हाँ, बा, वो बा, ये ए, देलक, फोन ए, पर बात करा देलक, ये भेंट काम करा करै छियै देलक। बा। नहीं नहीं नहीं, हमरा एकटा बात कहू, एते संस्कारी रह तऽ हमर झांसा में कहले फंसि गेलै। हम और कुकर्म करेली के हाँ। नहीं नहीं एहो असगरवा भाई हमरा एकटा बात कहा त हाँ। ई कनिया घर द्वार में रहे छै ने साउस है ने ससुर है हाँ। घर वाला नहीं रहे छै एहिठाम। हाँ, हाँ, हाँ। आइ बच्चा उमेर के है अभी कौन ज्यादा उमेर भऽ गेलै है? ना होतै, आँय? कते होतै? आ ई बुढ़िया मौगी ओहि बच्चा आदमी के जाके जे सिखते पढ़ते तऽ ई केहन मूर्ख भेलै से कहता हम त अपना घर में अलावा केकरो पर तकबो नहीं करू उ कम गलती करने है ओकरा से 7 गुना ज्यादा गलती त अहाँ करने छियै सप्तारी वाली भौजी ये हम गलती केना छै कहाँ दू हम हट चुप। सजा दिया के त एकरा दू हो सुना असगरवा भैया हाँ ओना हबर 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 नहीं बोला सप्तरिये वाली भौजी कोनो खराब बात नहीं सिखा देने है मान के चल बेलवा भैया अखनी विदेश से हाँ। नहीं, हम तो छियै ज हाँ। अब हमरा जनी हन तू सब सुने लेल ह हाँ। त अब छोड़ो ना बात तब ना बियाह शादी रे करा सार हां हां ठीक ई बात है, है कहिलो मार छी नहीं, सब नहीं, भैया भैया गलती बता के हो साला बेवकूफ नहीं तर अभियो जा जाए एकर हिम्मत होता ई कन्या के बारे में भैया ओ, काहे मार दे है? तू पहले हाथ रख ना पहले पूछा तक ई हमरा से प्यार करी कि नहीं दे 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 प्यार करे मारे जूता से भैया ओ, भागू ना अखी मुंह तकै छै देखी देखो भगा देलकै आई, आई, है, है, आई। देखो त साक्षात ही काली माता सब है कन्या सुना एगो बात हम तोरा कह दै छियो सास ससुर न हो न घर वाला हो उ सब तारी वाली भौजी के अकर चक्कर में नहीं रहा ओकरा जैसे दूरा दरवाजा नहीं आवेदा ओकरा पागले कुत्ता काटत जोकरा बात में हां आएगा नहीं त गांव के लोग तोरा चले न देतो जा अपना घर दुआर ला भैया हमहूँ जाइ छियै उ त कते के घर बिगाड़ देला सब तारी वाली दीदी अरे देखी में लगे छै उते ने तऽ घर नहीं बिगाड़ते देखी में लगी नुंगिया मिर्चाई आ तोरा कह दै छियो दांत वाली बड़ देखी दे जोकरा जोरे साठ घाट कहियो जे देख लेबू ना ओहिना तो सब तारी वाली जैसे देखार भ गेलै त बात जै दिन हम बुझ गेलियो कि तोरा जरे साठ घाट है ओ दिन तू चूड़ी फोड़ ली है ये